गर्दा भऽ गेल है, एकरा के झोड़ि दै छै, बहुते काम है। कते लगल है घर अंगना में, कते झोल आर है पंखा में, झोलि दै छै, बजैत रहै है के कते गर्दा है। भऽ गेलै, आब जाइ छियै दीदीके कहै लए। है गर्दा और धिया पुता पूरे ई अथी और कऽ दै है। देखै छियै कते है ओहिमे लगा देने भात और खा ले है, ऐठे कुठे राखि दै है, ऐठे कुठे राखि दै है। और तऽ छोड़ा आर तऽ कभी असोरा पर बैठ के खोतऽ, पलंगरी पर चढ़ि चढ़ि के खाइत रहे है। बुढ़िया कतऽ गेल है घास लए कऽ ले पठौबै, ओ बहिर बदला कहबै किछो सुनतै किछो। जाइ छै आब बुढ़िया आरके कहै लए। अभी और पूरे है बोहारैये लए दै छियै, कते सोंइते लए है सब चीज। दीदी आइ कतऽ छियै आइ? घर और बहारै छियै, नहि देखै छियै कते है लगल? जाउ ने तऽ बुढ़िया के कहबै घास लए जाइ लए। हँ, आयल छली घास लए कहै लए। कतऽ है? हम तऽ चाउर फटकै छल, देखियौ बनबै घर मे। हँ तऽ जाइ छियै। ओकरा जोर से बजिहे। यै माय, यै कतऽ छियै? यै माय, यै माय, यै, यै माय, नहि जेबै घास लए? यै माय, चलू ने घास लेने जेबै। लात खाय ला कतऽ जेबै लात खाय ला? नहि, घास लए। धान में चाउर में धान बिछबै तब जेबै कतौ। ताले दीदी अथी कह दे, बिछ दे ताले। चलू ना, चल चलू ना, ए आबै जाइ छी दीदी के कहै। पानि लए देखै छियै, पानि कल पर पानि लए, पानि आओर लबै छियै। जाइ छियै दीदी के कहै लए। ओकर बुढ़िया के छलियै अथी दिया कहने, तऽ नहि जाइ दीदी। यै, अहाँके बुढ़िया नहि कथी कहै छै आ कथी सुनै है? जाउ, अहीं कहब। जाइ छियै हम ई, आब तऽ नहि टेरल बुढ़िया। नहि, नहि के रहै के। जाइ छियै हम ई कहै लए। बुढ़िया के कहने हेतै कि नहि कहने हेतै? झूठ बजै है। यै माय, सुनू ने, चलू खाना खा लेब आ घास लए जायब। चलू, ओ राखि दू, हम फटकि लेबै। ये हम फटकि लेबै, अहाँ चलू, ई राखि दू। फेंक देतै? नहि फेकबै, हम फटकबै, अहाँ राखि दू ने। राखू ई, उठू। बहिर लोक के कही कुछ सुन फटकि लै छी हम, नहि जेबै हम कतौ, फटकि लै छी। कहियो कुछ आ सुनै है कुछ। राखि दू ने, अहाँ चलू ने। उठू अहाँ, अहाँ उठू ने। कतऽ मारै कि कथी करी? नहि मारब, चलू ने, चलू। एना के समझा के कहते बहिर लोक के तब ने बुझते। बहिर लोक की जान गेलै? ओकरा कहते कुछो, सुनते किछो। खाय ला, खाय ला, भूख लगै। बैठू, हम जाइ छी पानी ले। बैठू, हम पानी लऽ कऽ अबै छी तऽ खाय लए दे। बैठू ओहि जा, उठि कऽ नहि भागि जायब। जाइ छियै पानि देबै बहरी बुढ़ियाके, भात खियेबै, घास लए जेतै। लू माय, पानि आनि देलू, आब खाना आनि दै छियै। कतऽ जाइ छै? भात छलै बहुते दीदी, जाइ छी फेंक दै लए। दऽ देलै, बुढ़िया खा लेतै। दऽ दै लए जाइ छी। कतऽ है बुढ़िया? आ बैठल है, दऽ दही, खा लेतै। केला फेकबै? जौन के नहि खाइ छै फेकै लए, गाय माल के केला देबै? दियौ, बुढ़िया खा ले। मम्मी, ये खा लू, भात खा लू। भात देलकै? हाँ, खा लू ना। पानि के छुछे पानि है देने भात में हैं, आ ई बाटी में पानि पीबै? ई तऽ लोटा नहि घर में? आँय? नहीं, लोटा खाने नहीं भेटल दीदी के, यहाँ बाटी भेटल। ई बाटिए में पानि ई फुटलहा बाटी, ई फुटलहा, ई देने है कमंडल। की करी, खा लै छियै भात। खा लू, आइ घास लेने जेबै। चाही कि कथी? ई कोटा दालि के जली में दालि घर में छलै कि नहि छलै? छुच्छे पानि टूट टूट केने गए हैं। कतऽ एकरा के मन लगे है कि नहि लगे काम करे ला। माय के केहन खाना देने है खाय लए ने दालि में दालि में दालिओ नहीं बना जे करने आ बाटियो और है फुटले फाटले में देने। झुमका वाली यो झुमका वाली हो जिया हो जिया कोई ने घर से निकलेगा। हाँ कथी भेल आइ? कथी भेल? हे तऽ माँ के देन छी एहन खाना खाय लए, तोरा देबो तऽ एहन खाना खेबही? आँय भाग। भौजी अहाँके एहन देने छियै माता कथी बहिर बता है तऽ अहाँ एहने खाना देबै? हैं अहाँ दुके घर में कथी एहने खाना पीना दे है? ई कथी है आदमी है कि कथी है ई? हैं अहाँके हम अपन भैया जन मारि देलक। भैया जन हम फरिएबै ग, अहाँके जे जे मन है से करू। नहि ये बौआ, ये भात छलै दालि छलै, अहींके कनिया केने है, कहलियै कनि दालि बेसी के दे तऽ कमे दालि पड़ि गेलै, आ पानि भऽ गेलै तऽ हमरे दोख है। अहाँ आरके एहन खाना देबै तऽ खेबै? तऽ हम बनौने छी कि कनिया बनौने है? आइ दिन से एहन खाना नहीं दिया ग खाय ला। ये जन्मे नहीं है, अपने धन संपत्ति है जमे। हमरा जन साथी सब अबे है तऽ देखते तऽ किया ना चारि आदमी अबे है टोले में। ओ सब बढ़ गया हो तोरा नहीं जो घुमला दोस्त आले दूरा पर होगा, हम अबै छी तऽ आ एहन देने छी मतार के ई बाटी में फुटलवा बाटी में पानि से ठीक बुझाओ तोरा के? हैं अहाँ कनिया के कहलियै दियौ लोटा ताकि के, तऽ कहै छै नहि भेटलै दीदी, तऽ हम कहलियै दऽ दू ओहिमे पानि दऽ दू आ हैं, बाटी हमरा ला लोटा नहि कीन के राखि देने छियै? हैं लोटा में तू आर लोटा में पानि पीबियै? तऽ सब चीज हमरे दोख दै छै, अहाँ अपना कनिया के दोखे नहि दै छै, हर चीज में हमरे दोख दै आइ तऽ छियै। अहाँ छियै घर में जेठ, समझेबै तऽ नहि हेतै? हम समझाबिते रहै छी, कहै छै एना करू, अहाँके बहिर बतला गेलियै, कहलियै बोला के लाउ, तऽ कहै छै हमरा बुते निट्टी रहै है से कहै अहाँ छै। आरके चाही बड़ चिकन भात दालि तरुआ तरकारी, आ एकरा दै तऽ दालि में पानि नहि छलै छुछे। हाँ एहन खाना खेतै? नहि खेतै आइ दिन से मम्मी, नहि खेतै आइ दिन से एहन खाना पीना नहि देबै। देखू तऽ नहि खेलकै ग, लू तऽ हम जाइ छी तऽ। जा कनिया। हाँ कथी करै छौ? ओरिया के हँसुआ खुरपी दह ने, जेतै घास ले, हँसुआ दह ने, बोरा दह ने ओरिया के। जाइ छी। चल कऽ। ओरियाबै चलू ने ओरियाबै। सुपारी चलि गेल। हाँ ते चलू, जाइ छी मम्मी के दऽ देबै हँसुआ बोरा, घास लए कऽ जेबै। याई मम्मी जाउ ने घास लए, नहि जेबै? लू ने हँसुआ। कथी लोल निकालि के दै? कतऽ कर पड़लै? कतऽ कतऽ कतऽ? घास नहि कटबै ओहि बाड़ी में? कतऽ जाउ ने घास कटबै बाड़ी में। बाड़ी ने? हाँ। बाड़ी ने कथी करबै? माटि करबै? नहि, घास कटबै। घास कटबै? हमरा घास कटेला कहै खेलियै यऽ तऽ अतबे भात देलकै, अगबे पानि के जल कान नहि है हमरा तऽ इएह के नहि। ई छौड़ा सब आबै तब कहै छी ई पानि के जल, ई कचका मिरचाइ, आ आब देलकै घास करैला। एहि रौद मे हमरा कहै घास करैला। दै छी मौगिया रहतै सुतल, घास लए पठौलकै यऽ, घास लऽ के हमरा जाय पड़तै तऽ धन्धा करऽ पड़तै, सबटा काम है पड़ले हेतै घरमे। घास लऽ के जेबै, बर्तन मजबै, माल जाल हेतै, सबटा हेतै। एहने कनिया रहतै घरमे सुतल, ई छौड़ा सब एतै बुलऽ गेल, घरमे नहि एतै कोइ, अपना मनके मर्जी है कनिया सब। ई जम्मा काम हमरा करबौतै, जाइ छी आब करबै। दै छियै बोरा भरि गेलै, एको गो कनिया सब निकलतै घरसँ तऽ घास लऽ जाइ छियै, लाबि लै छी घास आर, एकोटा नहि निकलतै। हँ एते रौदसँ तऽ खून की होइए, देखै छियै एकोटा कनिया आर नहि निकलतै। जाइ छियै आब घरे, आइ रह कऽ मारि केने घास आरमे ई बारि झाड़िमे घास कोनो कमी है? एकोटा कनिया ई छौड़ो नहि होतै, छौड़ो आर नहि होतै, बुला गेलै साथी आर दौड़े नहि बहुरिया के कहतै से गाड़ी से लाबि लही। जाइ छियै आब घरे, आब घर जाइ छियै, आब बड़ घास भऽ गेलै। बोरो उठतै असगरे? बोरो नहि उठतै। चलै छियै, जाइ छियै आब घर। देखै छी छौरो आर गेल है, हीरो बनै ला गेल है। गाड़ियो से घास लाबि लेतै, नहि लौतै घास। हीरो बना गेल है छौड़ा आर, कनि आबै है तऽ दोसर के दऽ एलियै, दोसर के पठा देलियै। आब जाइ छियै हमहूँ घर। आब ई मतारि जी का लगे है, ई है कि जाइ छियै आब घर में देखे ला। माल जाल छाड़े है, माल जाल के तऽ घास भूसा देतै। माल जाल के घास भूसा मौगी सब नहि दै है। ई छौरो कतऽ गेल है? एको बेर बुढ़िया के नहि घास मार छै ने, घास गाड़ से नहि गाड़े। ए काकी, ए कथी करै छी? कथी ले घास ले छी पुतहु और कथी करे हो? कथी कहै छी? घास ले के ले छी पुतहु और कथी करे हो? सुतल हेतै, कतौ गेल तऽ मेला ठेला दऽ कऽ गेल हेतै, कतौ गेल हेतै, हमरा कहै। ई दू दू बोरा घास आन छी, दू गो बोरा में घास नहीं आन। हमरा माल है तऽ नहि लबियै? के करतै? माल है, बकरी पटरू के करतै? बेटा के नहीं कहै छी? बेटा के, बेटा के कही दुनू पुतहुआ के मारतो पिटतो। जाइ कतऽ, जाइ कतऽ, तोरा पानि देबे नहि करतौ कनिया बहुरिया आर। हम जाए भौजी ल उठबै ले। कोन घर में सुतल है भौजी? ये भौजी गई बुढ़िया के सब है छोड़ देने, घास काटे ले जाए है, कोई अगुओ ले जाए है। ई देखी त बहिर बता है त सब कोई छोड़ छाड़ देने है। ये भौजी निकलू ना ये। घर में कथी के हल्ला है? कथी कथी कथी? भौजी के हल्ला कर छु, कहाँ निकले हो? सुत रहल हो। आय भौजी के हल्ला करे छियो तो सुत रहल हो, नहीं निकले हो। यही करे सब दिना के, यही सब दिना करे, नहीं उठे तोरे सारा काम सब। हौवा भैया ये लोग कही ना। कथी कहिए? इहो ने टेर है। कथी कहै छी? इहो ने कोई कनिया हाँ सुतल है। मतार बहिर ह, मतार बहिर ह तो सब कोई अपेक्षा करबह। एकटा ये घर में है, एकटा ओहि घर में सुतल निकटे रही हो रहे। कतऽ कतऽ छोरा आर में बुआ ढंग नहि। अखन देखत अते रौद में घास भूसा लऽ के एलै, असगर के आयल छलै चौरी में घास ले। जम्मा ई जिम्मावार बौआ गै, जम्मा जिम्मावार हमर है, जम्मा जिम्मावार हमर है, हमर है माल जाल। उ सुतल है, उ सुतल है धिया। ले ला दुनू के कह सुतल ह, जगा के दह बुढ़िया के खाय पिए ले। शांत हो। भौजी काला खजे भौजी, ये भौजी झुमका ला लिया, कोई ने घर से निकले। थाकि गेल ह सब कोई, घास लऽ के एलै बहिरी काकी, थाकि गेल। कथी कहै छलै? तोरा कहने छलियौ अगर घास लाने पठो, अते रौदा में कतौ बहिर बताए कतौ गिर पड़ते। आँ दै छी खाइ ला एक केहन कहाँ खाना पीना अपना खाइ छी बढ़िया बढ़िया गो। आ भौजी अखुन धरि भौजी घर से निकलल है। कथी के हल्ला है आइ? आ भौजी अहाँके कहने छलियै एकरा नहि जाय देला रौदा में, अब घास ला तऽ कला पठेलियै गो? आइ हम नहि जा देलियै, एहि के कनिया देलक हँसुआ बोरा, हम कहलियै नहि जा दियौ, बजत। अहाँ कहै छियै भौजी के नाम, भौजी कहै है अहाँके नाम, तऽ एहिमे से के देने? कहने छलै दीदीए, कहने छलै दऽ दियौ मम्मी के, घास ला जेतै। अहाँके नहि नाम कहने कहै। छलियै, हम कहलियै माय के नहि जा दियौ, बेना हम दै छियै, अहाँके दै छियै, अहाँ एते सेवा हम करै अते नहि छियै, बुझै तब ने छियै। पटका देलियै। हम अते नहि बुझै छियै, हम मताइरे से पुछबै गऽ। पूछू ने अहाँ, हाँ, के भैया, बन्ना बहिरिया करियै, काकी पूछू से ने पहिले। पूछो। माय गे, के पठेलको घास काटे ले? कथी कहै छी? घास काटे ला के पठेलको? कनि हम दियौ मारि हाल। करैला घास काटे ले। उ को देलकै हँसुआ बोरा, कहलकै घास लाउ ग। आ उ जेठकी कतऽ चलो, हम नहि कहबौ जेठकी कतऽ चलो। हमरा कहलकै हम घास ला जा। अहाँ कहै छियै हम नहि देने छियै, भौजी देने है, तऽ केना मतार नाम ले है? नहीं दीदीए कहने छलै दऽ दिया, खाली हमरे पर बुढ़िया झूठ लगबैत रहै। तेना भात दिया कहलकै, तेना हँसू दिया कहै है, तेना बुढ़िया बहिर है। जेठका पुतहु के करे है, हमरा ओके नहीं करे है। उ कमाई है, हमर घर वाला कमाई है, ते दुआरे तो ओकरे पाट लड़े, खाली हमरे पर इल्जाम लगबैत रहै। एहन बात बजै छियै तऽ बुढ़िया के हम सेवा करै छियै, अहाँ करै छियै सेवा? कनि हम आँय? दै छियै, देखियौ तऽ नहीं, हम रहै छी, बेटा रहै छै सुतल। तऽ सुतल नहि रहै छियै, घास लए पठबै छियै, चाउर के छै फटक दै लए, हमहूँ कहै छियै। सिखा के बुढ़िया बहिर है तो पास भऽ गेल। हँ, हम ई रखबै बुढ़िया के, नहि जादा आदमी। अही राखब। चलू, हमरे मे रहब। ई दूटा छौड़ा होतै तब ने केकरा हमरा रखतै नहि रखतै, तब ने हम काम बुढ़िया बुढ़िया करब। कीड़ा फतिंगामे जाइ छी, औतै छौड़ा आओर तब कहै छी। आ यहाँ सब तऽ रहै छियै अथी करैत, सपोर्ट मारैत, से अहीं अबै छियै करै लए? आँय? ये अहाँ जे कहै छियै कि सपोर्ट लड़े है, कहै ला चुगली बने है, ई बुढ़िया के देखले मत ते चौरी में से घास भूसा लगावे है, मोट शरीर है, कुछ लेबा दे तो भागा सकता है। आँय? तऽ यहाँ नहि आइ तऽ हमर बुढ़िया है कि ना, हम अपन किछु करब अपन बुढ़िया के, तऽ अहाँ कथी ला बीच में अबै छियै? समाज में आ लोग तू कथी करबी? आँय? कथी करबी? आँय, तू ये है घर में बिगड़ल सब कहेगा। आँय, भौजी रहे तऽ कते बढ़िया से कहेगा। ए, लड़ाइ झगड़ा नहि करू, सही बात कहैया, सुनै है तऽ कहतै दू दूटा पुतोहु है, दूगो बेटा है, बुढ़ियाके नहि रखै है, लोको हँसैया। से अपना घरमे मिला कऽ राखू। जे जुड़ हमहूँ सब करबै तऽ काम, आ जे सकतै बुढ़िया तऽ करतै, नहि करतै तऽ बैठ के खेतै। और एते बात बुझने रहतियै पहिने से तऽ एते झगड़ा लड़ाइ हेतियै? हाँ, ई एको रति बात नहि बुझै है। बुझतै आब, समझा ये दियौ, हमे कथी आब बुझै सबटा छियै? बुझतै। किछो नहि बुझै। आब चुपू, नहि बुक लड़ाइ करू, नहि बजू, आब मिला जुला के रहू।